बाबू, करिया बाबू कतऽ उड़ि जाइ छै? छने में क्या ने गेलियै, कतऽ करिया बाबू चलि गेलै? सामान बेसी छौ, ओरिया के चलि आ। करिया बाबू कतऽ गेलै? छिछियाला से ने जानि पड़ैया। अरे कथी के डाकन छियै ये? देखै नहि छियै कैसन गोबर फेकेला अंगना में? चिचिया लगै छै, करिया बाबू, करिया बाबू। तोरा अंगना बना रहै छै। हमरा एतबी काज जे अहाँके बेसी उगैल कऽ देखै नहि कि कैसन गोबर फेकेला, चिचिया लगै छै। करिया उतरल चौक पर बस से। उतरल तऽ हम कथी करियै? चौक पर से ओकरा अंगना नहि देखल हेतै तऽ हिले चिचियाइ छथि। बोल सन के अहाँके बोल किया होइया? एते दिन पर हमर बेटा बाहर से आबैया कमा कऽ। कमा कऽ अबै तक हम की नाच करू? हम नहि घरमे कमाइ छियै? बेटा कमा कऽ अबैया, बेटा कमा कऽ अबैया। जा कतऽ से तिलकोरा पता नेने या। अरे ये छौड़ा के अखन तऽ अंगना एबो नहि केला, ओकरा लए हम तिलकोरा पता लाउ आ हम जे बाबा खटै छी तऽ हमरा आलुओ पर आफत होइया ने। जाब कि ना जाब? हँ, जाब। जा, जा। जाइ छी, जाइ जाइ छी। की करबै? अहाँ जे काली गुरु पकड़ि लेब तऽ की हैत? घरमे घुसै छी हम, कमुआ बेटा आबैया ने, आनि दै छी। कतऽ हम छी तिलकोरा पात ले कतऽ देखते नहि छियै। लगैया ई तऽ तिलकोरे पात छियै। ओ छैहे तऽ, लेकिन ऊपर फल छै बाँस पर मे। हँ, लत्ती के नीचे मे अछि। बाप रे बाप, थाह थाह छै पूरा। एहि पर केना चढ़ब? आ नहि लऽ जेबै ई तऽ जे ने से घरमे कऽ देत। ओना तुरंत पड़बे करत। बाप रे बाप रे बाप, लोको सब केहन अछि। बीचेमे जाकऽ करतै, कनि साइड हुआ करत ने, बीचेमे जाकऽ करत। बाप रे बाप रे बाप, घिना कऽ रखने। इहो तिलकोरा के बुड़बक छै, नीचामे पात होइ छै, जड़ि छै नीचामे, ठीक छै मिट्टी पर मे। आ हम बस चलू, हम ई छोड़ा हमरा जे नहि कराबे। हमरा हाथ चहल बाँस पर मे, जे नहि छोड़ा कराबे। जनी हो तिलकोरा पत्ता। बाप रो बाप रो बाप रो बाप रो बाप, रो करिया, रो करिया, रो तिलकोरा खेमे की बाप के दांत तोड़ रो। बाप रो, अरे बाप रो बाप, छोड़ा तिलकोरे पात खायत, तरुआ खायत की बाप के दांत तोड़ लगी। बाप रो, खोचो लागि पूरा। बाप रो बाप रो बाप रो बाप, देख देख देख। ओ ओ बाची हम तिलकोरा पास जाइ छी, हमरा तिलकोरा नहि नहि तो हमरा। बाप रो बाप, ओ हो हो हो, बाप रो बाप, लगे लगो गेला छी। बाप रे, पूरा गया पीछे गोबर छै पीछे। बाप रे, गोबरी छै। बाप रे बाप रे बाप, साइन साइन मौके आब लगे जेना कुछ खाए खै पड़लो। ओ बाप रे बाप, जे ने कराबे ई। ओ हो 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 हो, बाप रे बाप, पूरा खाए लगले, खै पड़लो। ओ हो, बाप, जे नहीं कराबे ई। गामो के लोक सब अखनो सुधरत से नहि होइ छै, आबो रास्ता बनायत से नहि होइ छै। शहर में कतौ एहन रास्ता भेटतै? डाँड़ो टूटि गेल, गाँव की आब डाँड़े टूटि गेल। आ काका, गोर लगै छियै। करिया र। हाँ काका। दिक्कत नहि ने भेलौ? दिक्कत की कपार हेतै, चौके पर से टेम्पू कऽ लेलियै। चौके पर से टेम्पू कर ली? हाँ। अच्छा, आ बैस बैस बैस, कत चल छाहरि में, चल। चल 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 छाहरि में। आबे आबे करिया, बैस कुर्सी पर बैस। आउ काका। हाँ। माय बाबू के देखै छी, कतौ गेलै या की? बाप गेल बा तिलकोरा पत्ता तोड़ै ला आ माय जे छै से बाड़ी में भाटा तोड़ै छौ। बाड़ी में भाटा तोड़ै छै? हाँ, बैस ना, हम बजा के नहि आबै नहि नहि, तू छियै। रुक, हमही जाइ छी बजबै ला। रुक तू, रुक। तू जेना बजबै ला? हाँ, हमही जाइ छी। आ जो। ए, करिया अरे, इम्हर हमरो ला किछु अनले हँ कि नहि अनले हँ बाहर से? हाँ हाँ काका, तोरा ला केना बिसरि सकै छियै? देख, ऊपरका चेन में छल, ले खोलि के लऽ ले। तऽ माय के बजा के अबै छियै। अरे छोड़ा ई तऽ बिस्कुट एक नंबर अनलक है। और जे छै भतीजा हमरा मानैया बड़। ए दिल्ली वाला बिस्कुट में जे स्वाद छै ओकर जोरे नहि होइ छै, बड़ स्वाद छै। आ दू दूटा आनि कऽ देलक, आइ तऽ पेट भरले छै, खानो नहि खेबै आइ। बड़ जोर से भूख लागल छौ हमरा, किछु खाइ ला छौ तऽ दे कनी। लेकिन बाबू जे गेलो तिलकोरा पता ले से नहि एलो। चल सब चीज भइए गेल छै, दूगो भाटा तोड़ि देबो खा लिअ। पैर हाथ धो लेगा बौआ, मुँह कान पोछ लेगा। ओ कतऽ गेलै ये से अखन तक एलै या नहि? डरे खसि पड़ल तकर नहि डर अछि। आब डरते अंगना जायब तऽ की हैत, ई केना हहरायत से नहि जानि। गेलियै तऽ सटे रहल ये बौआ, कखन नहि एलै? तिलकोरा पत्ता की भेल? तिलकोरा पात के कपार हैत, बाँस से खसलो देखबै ने पूरा खोचऽ लागि गेल। बाँस पर की करे लए गेलियै? कहलहुँ तिलकोरा पत्ता लाने ला, चढ़ि गेलियै बाँस पर। लत्ती छलै नीचा में आ पात छलै बाँसे पर, बिना चढ़ने भऽ जेतै। बाँस पर की कर गेलियै? बाँस पर की कर गेलियै? बिना चढ़ने तोड़ि देतै पात ने। धोती में की लागि गेल? धोती में कथी लगतै? बाँस के देने था छलियै, ओहि थाहे पर खसि पड़लियै। धोती में कथी लागि गेल? जेने काल अहाँ सब तिलकोरा पात के तरुआ खेता बौआ, तिलकोरा पात तरुआ खेता खसलो बौआ, देखै छी वएह थाहे पर खसि पड़लहुँ, खोट सेहो लागि गेल पूरा। आ छौड़ा कतऽ गेल? करिया गोर लगै छी बाबू। हेलो, गोर लगै छै कि ठेहुन पकड़ै छै? रो बौआ, आब पैर छू के के गोर लगै छै? रो पैर छू के गोर लगबै तऽ माथा ठोक देबै आशीर्वाद। की भेलै गोर लगनाइ? हैं बौआ थाका लेलैया आ आबै देरी। कथी आबै देरी? हैं बीच में लब लब नहि करू, बुझलियै ने? जाउ अहाँ भाटा उनटाउ कऽ आ तिलकोर उनटाउ कऽ खाली। तिलकोर तिलकोर तऽ देखै छी खसलो खोच लागि गेलै। तिलकोर एहने बच्चा के तिलकोर खुएतै जेकरा गोरो लगै के संस्कार नहि छै। जाउ जाउ अहाँ जाउ बाबू। तोरा दौ, तोरा इएह संस्कार करू? हैं एहने संस्कार एहि तोरा हम बाहर बौआ, पैर छू के के गोर लगै छै? सब अहिना गोर लगै छै, तू कतौ जाके देखह ग। रो मिथिला के अपन पहिल संस्कार छै पैर छू गोर लगनाइ। ई जगह नहि अबै छै ने, ओकरा कोनो संस्कार नहि छै। हम 7 साल से बाहर छलियै ये, तऽ ओतऽ जेहने रहबै तेहने संस्कार ने सिखबै। अच्छा वएह सिखल है ने? और गाम की? में नहि अबिते, गाम गाम में रहमे अपन मिथिला के संस्कार के बचा के राखऽ पड़तौ। ठेहुन छुके गोर लगै छै, ठेहुन छुके गोर लगै छै। कथी के हल्ला छियै बुधना? कथी के हल्ला छियौ? आओ भैया, कथी के हल्ला हेतै? ई छोड़ा दिल्ली गेल कमाइ लए, ई तऽ अपन संस्कार बिसरि गेल। तब तऽ गोर लागि गेल लुड़ि रहै, ठेहुन छुके गोर लगै कह। ई की भेल संस्कार छोड़ा के? ई की हेतै कमा कऽ? हँ? कथी संस्कार बिसरि गेलै? हँ अहो काका, ककरो से हम कम कमाइ छी की? आ कि ककरो से हमर मुँह कान खराब होइ? नहि रे बौआ, तोरा मुँह कान खराब रहतौ? तोरा से संस्कारी आ तोरा से बढ़िया के छै एहिठाम? एकोटा टोल में छै एकोटा बच्चा एहन? सबटा संस्कार धो कऽ पी गेलै आ तू कहै छह एकरा से संस्कारी के छै? हैं जकरा ठेहुन छू कऽ गोर लगे लुरि भऽ गेलै अहाँके, एकर संस्कार? हैं ओ प्यार छू कऽ गोर लगतै, माथा छू कऽ आशीर्वाद दैतियै, ई कहत ई कोन संस्कार भेलै? हैं आ तू तो बड़ाइ करै छह। कथी जे छै से हल्ला करै छै? आब नहिये लोक ठेहुन छू कऽ गोर लगै छै। हे सबटा सीख जेतै धिया पुता जे छै से। बेटा एला नहि, ओकरा बैसा कऽ खुएथिन पिएथिन से नहि छनि तऽ हल्ला करऽ लगलखिन। संस्कारे संस्कारे अपने पैघ हेतै, सीख जेतै सबटा। अच्छा हल्ला करे के कोन काज? एहने ठमा कहै छै जे आन्हर कुकुर आ मारे तिरपित। एकटा बिस्कुट दिया खुआ देलक, बाप रे बाप, हमर भतीजा बड बड़े। ककरो ककरो भतीजा आनै छै बिस्कुट डिब्बा? भतीजा बिस्कुट डिब्बा नहि आनै छै हो तऽ संस्कारो ने देखबहक, संस्कार देखबह की संस्कार लगल दीदी सब। आ की बिस्कुट डिब्बा? बच्चा के खुआबऽ पियाबऽ, सबटा संस्कार सीख लेतै। गोरो लगल कहे छै एला एला तऽ हैं गोर तऽ लगलकै या पैर छू गोर लगल कहे नहि, से तऽ ठेहुने छुलकै या। तखन नीक छै, नीक छै। नहिये प्यार छू कऽ गोर लगलकै तऽ की हम छोट भऽ गेलहुँ की? हँ ओ भैया, तू तऽ नहि छोट भला, लेकिन ओकर संस्कार तऽ छोट भऽ गेलै से नहि बुझै छहक? हँ हँ, संस्कार छोट भऽ गेलै से नहि सिखबहक। रे करिया सुन, बिस्कुट कनि छोटे अनिहा, लेकिन संस्कार जे छै से नहि बिसर, अपन मिथिलाक संस्कार नहि बिसर। तऽ नीक गप कहत एहने ने मुँह मुँह चमकेतै, देखै नहि छहक? नीक बात सिखाबऽ तऽ मुँह एहने चमकेतै। मुँह किया चमकाबै छिहीन? अमल करे जे कहै छौ ताहि पर। रोक करिया, कतौ रही अपन संस्कार नहि बिसरी। अपन मिथिला के पहिल संस्कार छी पैर छू के गोर लगनाइ, बुझली ने? ई संस्कार हेतौ तखने लोक मनुख कहतौ। इनका इएह कहबो तोरा हम जे हमरो कनि 2 टाका कमे दी हैं, हम पाइ नहि मंगबो, लेकिन संस्कार नहि बिसरिहें अपन। बौआ, मिथिला संस्कारे के लेल जे छै से प्रसिद्ध छै। पहिले लोक जे गोर लगै छलैया, पहिले लोक गोर लगै छलै एना दुनू हाथे, एक हाथ एना, दहिना हाथे दहिना पैर, ओहिके बाद जे छै झुकि कऽ कहऽ लगलै, एना कऽ गोर लगऽ लगलै। आरो तोरी के आब जे छै से एना कऽ कऽ कहै छै ठेहुने पर से गगा गोर लगै छियै। अक्कल के धिया पुता हेतै, ई तऽ एखन ठेहुन गोर लगै छै ने, अक्कल जे हेतै धिया पुता, देखियौ हमरा तोरा माथे पर हाथ धऽ देतौ, कहतौ बाबा काका दादा गोर लगै छियौ। ठीक कहै छै बुधना। तऽ बौआ तू संस्कारी हेबी तब ने तोरो धिया पुता संस्कार हेतौ, आ तोरे ने संस्कार रहतौ तऽ तोहर धिया पुता की संस्कार हेतौ? तहन तऽ छै दोसरो कहतै जे अगर बापे संस्कार नहि रहै तैं एकरो नहि भेटलै संस्कार। तऽ तू अपन धियो पुता के खराब करना, बापो के खराब करना। हैं, बाप बेटी के नाम बचा कऽ रह, संस्कार सीख, ठीक छै ने? रुपैआ तऽ लोग बहुत कमाइ छै, संस्कार जे छै से रखने रह। बुझि गेलही ने बौआ? हँ काका, बुझि गेलियै। आब आब नहि कहऽ पड़तौ तोरा। आब नहि ने कहऽ पड़तै? नहि, आब नहि कहऽ पड़तौ। आब जे छै से हमरो पैर छुए गोर लाग, आ बापो के पैर छुए गोर लाग, आ चल खाय पीबै लए। खुश रह। बाबू, हमरा से गलती भऽ गेल। हम छी मिथिला के एहन गलती नहि करिहे। आब नहि कहब, चल खाय लए। अपन संस्कार अपने लोक बनबैया।